ओढ़ल मैंने जब से भौजी। हाँ, ये कहाँ गेल छलैया? भौजी, हम तो पार्लर गेल छली। हाँ, किया कि दीदी के घर देखी छै यार, तो तैयार भऽ के तऽ रहऽ पड़तै ना। अहाँ तऽ चमचम कर लगलियै ये। आ देखियौ। पार्लर से तैयार भऽ के तऽ चमचम नहि करबै? दीदी, अहाँ कहि तऽ तू केहन लगै छी हम? बहुत लगै छी ना? हाँ। ई न हो कि तोहर दुल्हा तोरा छोड़ के हमरे पर फिदा भऽ जा। ये दुर्जा, सुन ना, कथि कहै छै, अपने चलि गेली पार्लर आ हाँ। आ दीदी के ले जेतै तऽ दीदी तऽ चमचम करती के। आ बुझ दीदी तो ओनाहिते खूब सुंदर लगै खूब छै। सुंदर लगै आँय, छै। और वैसे भी लड़की से बेसी लड़की के छोटकी बहिन पर ध्यान रहै छै कि हम छी यार। दीदी के तैयार नहीं केलियै यार? तैयारी तऽ करै छियै। आइए भौजी, बियाह में कते मन लगते? दीदी के बियाह में डीजे पर कते नचबै बाप यार। रे, हमहूँ नचबै दिल अहाँ खोलि के के। तऽ नचब तऽ नचब तऽ हम बियाह हाथ तोड़ देबै हो। हमर दीदी के होते बियाह, डीजे पर खूब नचबै गे। हमरा हमर दीदी के होते बियाह, डीजे पे भौजी नचबै रे, नचबै रे, हाँ हाँ नचबै रे, नचबै गे दीदी, नचबै गे। हमर दीदी के हेतै बियाह, ओहि दिन मेकअप करबै गे। हाँ, नाच ले तू सब, तू सब नाच ले। हाँ, नाच ले। गेले से हेतो काम नहीं गे। हटा न गे। हटा देलियो। देख जा, देख जा, आइ गे, तू सब जे एते नाचि रहल छी, कोनो चीज के व्यवस्था केलही? हाँ? व्यवस्था भौजी कऽ देलकै ना। देख, कथी के व्यवस्था कऽ देलही? हम तऽ बाजार गेल छली। लड़का वाला हमरा फोन केलक, कहलकै कि हम निकलि गेलहुँ। अच्छा। हाँ, ओ निकलि सब गेलै? चलि देने है काम। भौजी, चाय पानी के व्यवस्था करी ना। हाँ, चाय पानी के व्यवस्था अछि बनाबै ला आब। आब आब जाना, जाना, भोज कराय में कुम्हार रोपू गना। अब जखनी से बात दाई के करैया। तैयारी करै छलिन बाबूजी, छोटकी दाई रहबे ने करखिन घरे, पार्लर चलि गेल छलै आ अकेले हम दाई के सजबै उजबै छलियै, किनी किनी के बुझा अकेले। गए गे, तोरा पार्लर जाय के की जरूरी छल? बाबू। आ तऽ बड़की बहिन के देखा सुनिए तऽ तू कथी ला पार्लर चलि गेलही? बड़की बहन के देखा सुनी है तो ये छोटकी बहन तैयार रहते ना। कथी तैयार रहते? हैं? हम चाहे छी बड़की बेटी के बियाह शादी कऽ कऽ आ छुआ छन भऽ जाओ। हैं? आ तू लट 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 करैत रहै छै। कनिको घबरा ने, ओए नहीं तो भी हमर शादी बियाह करे के अखन मन नहीं है। अखन 4 साल 5 साल नहीं करबो। हाँ। बुझ। कोना तोरा चिंता करै के छौ? एखन करे हो? हैं? पहिले बड़की बहिन के बियाह हेतै तब ने तोहर हेतौ गे। हाँ, तब ने बड़की दीदी के बियाह में खूब नचबे बढ़िया जी का तब। एहि सब बात हो। कथी? कनिया। हाँ बाबूजी। कहलहुँ अहाँ के टेबुल आने के लेल ककरो अंगना से मांग के अनलियै? आ हमरा छुट्टी होतै तब ने जेबै टेबुल मांगे ला। हम नहि गेलियै टेबुल मांगे ला। बुझा, बुझा, कर कुटुम्ब एते अंगना में, हैं, तऽ कथी पर चाय पिएबै, कथी पर पानि देबै? हैं? मैं बाबू टेबुल हौ। एगो कहलियै कि हम मांगि के बाबू, आनैला तऽ तू नहि। घबराय किया छ? हर बात में धड़फड़ा जाइ छ। धड़फड़ाउ नहि, कुटुम्ब आबि जेतै तब हम जाब व्यवस्था करे तू ला। चिंता नहीं कर, हम केकरो अंगना से टेबुल मांग के लेना छै। ठीक छै? छोटका वाला ना? हाँ। अच्छा ठीक छै, तू घबरा नहीं, हम तुरंत गेलियै, तुरंत टेबुल लऽ के एलियै। ठीक छै। ठीक? जो, जो जा, जो। चिचिया नहीं तू, बीपी हाई भऽ जाइ, तोर गोली खाय पड़तै बीपी के। देख, देख। हाँ, देख, हम आराम से रह, आबै छी हम टेबुल लऽ कऽ। जो, जल्दी लऽ के आई जा। ये कन्या। हाँ बाबू। अहाँ हमर चाय ताय के हम चाय व्यवस्था। चढ़ा दै छी। जा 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 जा। ठीक। हम चाहै छी कि हमर बड़की बेटी के बियाह शादी भऽ जाय सबेर सकाल, हम फ्री भऽ जैतहुँ। बाबूजी। आँय? कहलियन कि एकटा छोट मोट गाड़ी कऽ लेथिन तो ओहि पर सब आदमी बैठ के चलि जेबै। आँय, आ ई मोटरसाइकिल पर चारि चारि आदमी कसम कस पीसम पीस में जा रहल छी। गाड़ियो कहैत होतै कि कोन पागल सबके लऽ के जा रहल छी। यौ मेहमान, जे घर देखी में जा रहल है, कोनो बराती में नहीं जा रहल है जे बोलो। यौ, की भेल मास्टर साहेब? यौ। साहब, की भेल? आराम है ना अहाँके? बाप के आलू आराम रहते है, तेहन जगह ने हाथ बैठा दे तू कि बाप रे बाप, गौर है का हमरा वैसे ऊपर बाबा सिर के बीमारी भेल है। कनी घसक जाओ, कनी घसक जाओ। की भेल? ए ए ए लड़की। रास्ता पे में किया लड़की के टोक रहलिए हैं? टोकबै ने? अहाँके पता है कि टिनही टोला कता है? पता है अहाँके? अरे, हमरो नहीं पता है। अरे, की बात केला हमरा टोक लिया? आय, कत पर कहली कि अहाँके बियाह भेल है? एक बात हे बताओ। देखियौ। हाँ। माथा उथा खराब यऽ की? आय, दिखाई नहीं अहाँ के कि कुमारे छियै? ओ, कुमारे छियै? हाँ। रे, ई बात अहाँ किया पूछ रहल छै हिनका से? आँय, बीच में लब लब नहीं बाजू। बाबूजी, रस्ते पे हम लड़की के पसंद करते जेबै, कुमार भेल है कि शादीशुदा है। लड़की बड़ा ए सुंदर लागि भगवान। रहल है, बुझलिए? यौ यौ, जकरा से बातचीत भेल है, हम ओतऽ जाके ने देखा सुनी करबै कि रास्ता पेरा में किया देखबै आ सुनबै? आँय? यौ, यौ लेभान। हाँ। केहन छी यहाँ आँय? अरे केकरो रास्ता पेरा में टोक दे चप्पल लऽ के मार बैठत तऽ इज्जत तऽ मटिया ओएह ने कहि रहल छियै। माथा अरे, खराब है अहाँके। की बात है, किया हमरा टोकलो हन? आय कत बड़ी हम जा रहल छी, हटू, फालतू का हमर टाइम वेस्ट नहीं करू। ए, ए, की बात छै? रुको रुको। की बात? रुको, कहलहुँ कि ई जे मोटरसाइकिल चला रहलै हन से हमर बेटा भेलै। तो हम की करिए? आ हम भेलियै एकर बाप। अरे तो हम की करिए? आ ई जे हरियरका शर्ट वाला भेलै से हमर लेमहान भेलै। बज्जर खसो, हमरा कोन मतलब हता? आ पीछे जे बैसल है ई छथुन मास्टर साहेब। मार बार हन धक तो हमरा कथे ई अपने जमीन में बुझियौ 5 कट्ठा में पब्लिक स्कूल खोलने छथिन आ 1 से लऽ कऽ जे 5वां तक के विद्यार्थी के पढ़बै छथि अपने। एक बात कहू अहाँ, हम अहाँके कहलियै कि हमरा एडमिशन करबै के या नहीं ना, तो हमरा कला एकर अथी कहै छी, पहचान बताबै छी कि मास्टर छै तऽ स्कूल छै तऽ ई छै ऊ छै। झूठो के दिमाग खराब केना है, इंट्रोडक्शन सब देना है अपना अपनी के। काम किया कला टोकलिए हमरा? ओना तो हमरा काम के घरमे बात बहुत काम करहा है। ना बाबू। हाँ हाँ, ए, हमरा टिन्ही टोला पर जाके छलै। ओ टिन्ही टोला पर? हाँ। एना सीधे सीधा पूछू ना ता, वनाइ तो टिन्ही टोला पर हमहूँ जा रहल छियै। टिन्हिए टोला पर जाइ छियै? हाँ। टिन्ही टोला पर जा रहल छियै। उतरू। हाँ। उतरू मास्टर साहब, उतरू। कैला टिन्ही टोला जाइ छियै? उतरू। हमरा किया उतारि रहल छी? उतरू ना। आँय? टिन्ही टोला अहाँ सब कैला जाइ छियै? केकरा ओतऽ जाइके यऽ? अहाँ जे बैसू ना पहिले। कतऽ जाइके है बाबू, केकरा यहाँ? ई के किया खोल देलियै लेमहान? बाप रे बाप। केकरा पता यहाँ भऽ केकरा यहाँ जाइके है टिन्ही टोला पर? टिन्ही टोला पर जाके यहाँ के जे है ए, कत्था लाल चूना लाल के यहाँ पर। कत्था लाल आ चूना लाल? हाँ हाँ। कत्था चूना लाल तऽ केकरो नाम नहि छै, चूना लाल खाली हमर बाबू के नाम छै, फिर कत्था लाल किया कहलकै? खैर होते कोई। हाँ हमरा से सब तऽ नहि पता, लेकिन टिन्ही टोला हम जा रहल छी, अगर जायबे जायके तऽ चलू हम रास्ता बता दै छी। बैठू ना। अच्छा बैसू बैसू। उएह तऽ हम पूछि रहल छी। अरे अरे एक मिनट एक मिनट एक मिनट, हम अब केना बैठिए? चार कोई पहले से लोड है, हम ना बैठबे, हम जा रहल छी। ए सुनू ना। अरे 4 आदमी हेतै में 2 आदमी जेतै कत? कथी? दुए गोरा जेतै, हम अहाँ चलै छी। आ 2 आदमी के छोड़ देबै अहाँ यहाँ? के भेलियै? हमर बियाह होए जा रहल है, लड़का एकरे लड़का देखा छियै। सुनी होतै ना। ओ गैमिया गैमिया, लड़का तऽ देखऽ में बड़ नीक छै। अरे वाह, हमरे बेटा है को हमरे पर शर्माउ पूरा ने, नहि, गेलै। हमरा से नहि बियाह भऽ रहल, शर्मा रहल छी अहाँ। लाज लगैया। लाज लगैया? हम कथी देखायल छी अहाँके जे लाज लगैया? 2 मिनट उधर चलू ना बात करे। की बात? एगो पर्सनल बात करे। आउ ने तऽ। उधर की बतिया रहल छी? आँय, अभी से लबर पानी करबा रे। बाबू 1 मिनट आबै छिया। ओए, पगला के रहन। जा। हाँ, बाप रे, मुँहे दऽ के नशा जूता निकाललक हन की सीधा। भेल मास्टर साहब, की भेल? मुँहे पर मारलक ई। आ, की बात बोल, की बात? जा जा, अहाँ बड नीक लगै छी। ओ तऽ हमरा सब कोई कहै कि हम बड सुंदर छियै, बड नीक छियै, सब कोई हमरा पसंद करे। कहली बियाह करबै हमरा से? हमरा से? हाँ। बियाह करबै? आ जेकरा देखल जाइ छै ओकर की होतै? ओकरा अखन तक तऽ नहि देखलियन, छाँटो देबै तऽ कोई बात नहि है, लेकिन अहाँके तऽ हम देख लेली और हमरा अहाँ से प्यार भऽ गेल पहलिए नजर पहले में। नजर में हमरा से प्यार भऽ गेल? हाँ ये। दूर जाओ, ओहिना पहला नजर के प्यार बहुते हमरा पीछे लगल छै। दूर दूरी के ओकरा आर के भाड़ में जाय प्यार, हमर प्यार स्वीकार कऽ लिअ। बात तऽ बढ़िया, हम कोनो कम नहि छी लेकिन। चलू ना। तारा बा कहीं के आँय, अता की फुसर फुसर बतिया रहल है रे? की बतिया रहल छै? बाबू बियाह के बात फाइनल कऽ एक रहल नंबर के छलियै। लफुआ उचक्का, देखियौ एक ना, नंबर के देखियौ। लफुआ उचक्का है। ई सरवा मार खिया था, जेकरा मार से बियाह खिया। लागल तकरा से न बतिये, ओकरा घर पर जेबै, यहाँ पर की बतिया अरे छै? फाइनल बतिया लेतियै। फाइनल। ना। अरे मगर वाह। अपने में झगड़ा नहि करै छी, हमरा जाय दिअ। ए, बुच्ची, ये। रुको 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 रुको। की नाम भेल? तिन्ही टोला पर हमरा पहुंचा दिया मां सबके, बुझलियै? अच्छा। नहीं देखल है हम सब हमरा। रास्ता भटक जेबै। हाँ। जा जा जा। हे, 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 चलू, हम देखा देब रास्ता देखते। हाँ देखा, चलू। ठीक है ठीक है ठीक है। जाओ। सत्यानाश भऽ बात गेल। कल हुआ अपना सब करबै हैं? लड़की देखा सुनिए लिए करे ला बेटा भागल लड़की के लके कता गेले नहीं गेले। एहने छड़ा के कहै छी हतरा, बुझियौ मास्टर साहब की भेल, की भेल? केहन मास्टर साहब झाड़ा फिर के नहीं आयल छै की हैं? आयल छलियै तते ने छौड़ा डरबेलक गैस बनि गेलै वएह निकलि गेलै बुझियौ जते डर लगबै बेटा पाइक पाइक भरलै आइ केहन का कुपातर हमर बेटा है का हमरा सबके रास्ता में छोड़ देलकै अहे न छोड़ि जलमेन देलकै छै भागि कुपातर बेटा के की दोसर जलमेन है हैं? यौ ढोराय बाबू की कहै छी आब केना जेबै से कहियौ बाप के अलुआई कादो में बैठ के माथा पिटबै की आइ अब अब छौड़ा के लबड़ा लुच्चा निकल गया अहाँके कुपातर बेटा आँय? यौ सरकार हमर बेटा गेलै हन आ उ लड़की गेलै हन जगह देखाबै लए उ देख कऽ फेर रिटर्न एतै रिटर्न अहाँके बुझाइया रिटर्न आवे वाला नहीं है एना करू कोनो लोग से पूछते पूछते चलू निकल चलू नहीं एतै? नहीं नहीं निकले बा चलू बुझियौ। चलू ककरो से रास्ते पे हम पूछते पूछते निकल जेबै मास्टर साहब हाँ। आओ आराम आराम से चलो पूछो चलू चलू मौसी बढ़िया कैली जहाँ चलि एली आइ दाई के घर देखी है केना आ सबके हिल मिल कर कते अच्छा रहते हैं हम तऽ चलि एली लड़का वाला कहाँ आयल हन रुको ना बाबूजी से पूछे छियै कन पुछियो बुझा कहलिन फोनो बाबू नहि उठा रहल है। की भेल कहलखिन कि लड़का वाला सब अबै छै कुटुम सब बड़ी खन चाहिए उहो बना देली सब ठंडा देती की देबै अबै अति कुटुम सब तऽ बतबथिन तऽ अरे की कहै छी अहाँ उएह सोचि के तऽ हमहूँ परेशान छी तखन से आँय फोन पर फोन लगा रहल छियै फोने नहि उठा रहल छै आउ कहलखुन जे यहाँ गली में हुनकर घर है ओ चुनालाल जी छिया या चुनालाल जी हाँ यौ नमस्कार नमस्कार आइयो एलियै अपने सब नमस्कार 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 आइयो बैसियो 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 आहा बैठो बैठो मास्टर साहब बैठो आ ओहिमे कोनो तरह के दिक्कत नहि ने भेलै कोनो तरह के दिक्कत नहीं भेलै हौ महाराज नहि तखन से अहाँके हम फोन लगा रहल छी अहाँ सब उठेबे नहि करै छी आँय, कतऽ अटकि गेल छलियै यौ एक भोर कहलियै हम घरसँ विदा भऽ गेलहुँ अखन आबिके अहाँ सब घर बाबूजी अखन तक अहाँके बेटा नहि आयल हन आँय अपना सबसे पहिले मोटरसाइकिल से ने छोड़ी लऽ के निकलल रहै ई बात सब अपने सब चलै छियै के बात के गुप्ती बारे रहियो कुटुम के नहीं पता लगे के चाही कतऽ चलि गेलै उहे न कहै छी आँय बाप रे ला जूता खिलाबा अहाँ दुनू मिलकर ला जूता खिलाबा मास्टर होके इज्जत हमर बुड़ जात मिट्टी में इज्जत बुड़ जात गुप्ती मारे गुप्ती मारे ढोराय बाबू हाँ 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 ए, चुना लाल जी कहलियै कि इहे लड़का भेलै हमरे दिया कहि दियौ ने जे इहे लड़का है कना हमरे दिया कहि दियौ ने। बड़ चलाकी बड़ चला एकरा मुंह देखा दिया हमर बेटा कुमारे रहतै कहलकै कि तुम से है पैर आर एखन कम से कम लाज राखू ने आ ई लड़का नहि भेलै ई हमर दामाद भेल खून ओहो ई दामाद भेलै हाँ हाँ आ ऊ के भेलखिन ई छथिन मास्टर साहब ई अपने जमीन में जे 5 कट्ठा में पब्लिक स्कूल खोलने छथिन आ ओहि में जे यहाँ के जे सैया 99 98 97 पढ़ाबै छथिन अच्छा बच्चा अच्छा सबके कोई बात नहीं बढ़िया बात कहै छै कहलहुँ हाँ। कि अहाँ तऽ फोन पर कहने छलियै कि लड़को साथे आबि रहल छै आ लड़का के लऽ के नहि एलियै यहाँ अरे लड़का के लऽ के अतियै तकर बाद ने हमहूँ अहाँ लड़का के देखतहुँ पसन्द करितहुँ आ अहूँ हमरा लड़की के पसन्द करितहुँ बहाना बनाबियै बहाना कोन बनेबै कहै छी हमरे दिया कहि दियौ लड़का हैं? अरे मारि खिलबै तऽ आब तऽ मारि खिलबै तऽ मास्टर साहब अहाँ कहियो ने कोनो बात बाप के अलुआ कहिए कथी कहिए चापू चापू बहाना लगाओ बहाना हाँ लड़का के बारे में कहलियै हाँ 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 अरे जै मोटरसाइकिल से अबैत रहियै हम हाँ। बुझलियै हम सब ओ मोटरसाइकिल पंचर भऽ गेलै अचानक अच्छा तऽ वएह पंचर बनाबै लए चौक पर गेलै हन बुझिए अच्छा कोई बात नहीं कोई बात नहीं अपने सब एलियै तऽ ठीक छै अपने सब देख लियौ हमरा बचिया के हाँ हाँ तऽ लड़की के बजा दियै हाँ बजाओ बजाओ शुभ काम में विलम्ब नहीं करियो विलम्ब चाय नहीं पानी के करियो व्यवस्था पहिले करबाबू की हैं हमरा की कहै छथिन बहाना ठीक छलै कि नहि बहाना ठीक छलै के बहानो नहि करी आबे कहै चप्पल मीटिंग करी पर रहले तऽ चप्पल तऽ बुझलियै कि नहि अहाँ के बेटा के चक्कर में ना सब आदमी पिटायब मारि खायब बात अगाड़ी बढ़तै तऽ यहाँ फेर एकरा दूसरा बहाना मारि देबै दोसरा बहाना मारि लड़का दिया हमरा कहि देतै तऽ की भऽ जेतै हम नहि लड़का बनि सकै यौ छियै यौ एक झूठ के आओ, दाइ के क्या गो लऽ के झूठ आउ। बोलबै क्या गो झूठ चुप रहू बोलबै मास्टर साहब अहाँ तऽ जे बजबे नहि करू जादे अहाँके बियाह ऑलरेडी भेल है हमरा बेटी से तऽ फेर अहाँ की करबै आइ आउ आउ दाइ के लऽ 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 कुटुम सब आबि गेल है कहलियै दाइ हैं जे सब पूछे से निमन से बतेबै बुझलियै ठीक हाँ आ गोर लागबै जाते माता सबके आओ आओ। इएह हमर बचिया भेल। खुशी रहू, खुशी रहू। अहाँ अहाँ तऽ कहनहे छलियै का, कहनहे रहियै। अहाँके जे पोती तेतर भेल? आय? पोती भेल अहाँके? है महाराज, नहि तऽ केहन बात बाजै छी अहाँ। ई हमर पोती नहि यौ, जेठकी बेटी भेल। बेटी? हाँ। मास्टर साहब, हाँ। कितने गो है यौ? बाप रे बाप रे, देखियौ तऽ जहाँ से शुरू भेलै वहीं जाके खत्म भऽ गेलै। बुचिया बुझौ अहाँके बड़ नीक हमरा लागि रहल है। अंगना में चलतै ढुनुर मुनुर ढुनुर मुनुर कऽ कऽ आँय, बड़ नीक। बाबूजी, ई हिनकर बेटा के तेटा है कन है, आ लड़की देखिए कितने गो बुंगरी लगै है कन है। चुप रहू। मैच खेते कथी जोड़ी? तेतर बचिया है, आ लोक सब कहै कि तेतर बचिया जे है लक्ष्मीनिया होइ है का, तें दुआरे ने अपना बेटा के जे बियाह शादी करवा रहलियै हँ। आँय? तेतर में फेतर भऽ जाय सीधा हैं, बेटा देखत तऽ और पीने के जा चप्पल लऽ के मारत बाप के। धूर गुजरबे जाउ, नहि जे नहि करत। करे। लिअ ने पानि, लिअ पानि, लिअ ले। अच्छा बुझा, एहि टेबुल रहितै तऽ कते नीक रहितै आँय, पानि तानि दैमे ठीक रहितै। आ ई छौरी एक जुग गेलै टेबुल आनै लए आ से एखन तक नहि एलै। कुटुम्ब सब बैसल है अङ्गनामे। बाबूजी, हम तऽ 4 गो गिलास में पानि लेलियै, एक आदमी के लड़का कहाँ एलै? उएह तऽ बात हमहूँ कहलियै। कान गाड़ी पंचर भऽ गेलै तऽ उएह पंचर बनबै लगलै, बुझलियै? पंचर नहि, लड़का मीटिंग में गेलै, फोन केने छलै हमरा, बुझलियै? ओ फोन केने? हाँ, अखने फोन गेलै, इमरजेंसी मीटिंग भऽ गेलै तऽ एयरटेल में, एयरटेल में साथे मीटिंग करे। एयरटेल कंपनी में चलि गेलै मीटिंग में। यौ, अहाँ तऽ जुत्ता परबाके छोड़ब, कखनो कहै छी कि पंचर, कखनो ई बात के पकड़ि लेथिन ने तऽ बड्ड मारि मारत। हँ, बात एगो के बात अहाँके के भरोसा छुपाबे नहि। के लेल झूठ पर हाँ, झूठ झूठ पर बजने झूठ रही। बोलै छी। लड़की सामने में खड़ा है, जे पूछे के से पूछियो। आइयो अखनते तऽ अहाँ कहलियै पंचर बनबै लगलै लड़का, आ तुरते कहै छै मीटिंग में चलि गेलै। हाँ, एकाएकी तुरते फोन एलै, कहलकै बाबू हमरा मीटिंग में बोलाहट भऽ गेलै, ताहि दुआरे हम जा रहल छियै, जे तू सलेट लिअ बात। जे पूछबाक ये हमरा आई बच्चा पर से कहियो पूछ। बैसेला कुर्सी पर। बैठा बैठा। अपने के की नाम भेलै? चुनमुनिया कुमारी। चुनमुनिया कुमारी। आ बाबूजी के की नाम भेल? चूना लाल। आ दादाजी के की नाम है? दादाजी के सुपारी लाल। देखलिए पाहुन, लड़की टनाटन बाजि रहलै हन। हाँ, बड़ा घर में जाइते माता बुझू लक्ष्मी के प्रसाद भऽ जेतै। यौ ढोराई जी, टनाटन तऽ बाजि रहलै हन, मगर लड़की के गोदी में उठा के कुर्सी पर बैठाबै एनाहिते अहाँके बेटा जिंदगी भर बैठाबैत हट, रहत। चुप। हम अपना बेटा के बियाह कऽ ले कि अहाँ सही करल तऽ छी? कहै है बाबूजी हैं, धियो पोता जे होते तऽ छोट छोट ने उंगरी बोंगरी होते, ओहि बिल में घुसत, ओहि बिल में घुसत, आ खोजैत रहो, पोता पोता करैत रहो, पोती पोती करैत रहो। बढ़िया लगतै ना। आय ओनाहितो लोग शौक से कुत्ता के बच्चा पालै है, मूसा के बच्चा पालै है, खेरहा के बच्चा पालै है। हाँ। एकर बच्चा होतै तऽ अंगना में ढुनू मुनू चलतै तऽ नीक हाँ, तऽ लागतै। अहूँ पा पालब आ गोदी में लऽ के खेलब। कहलहुँ ढोराय बाबू, हाँ, हाँ। हमर बेटी बड़ा गुणवंती, बुझियौ हर चीज के गुण है हमरा बेटी में, कुटि कुटि के भरल छै हर। से तऽ बुझा रहल, हाँ। बुझा रहल है। ये आलू आ बैगन के तरकारी जे बनायत, आ उंगली चटते रहि जेबै, केहन सुंदर बना ओहिमे लै। पचफोरना दै है कि नहि? ए दै पचफोरना दै छियै आलू बैगन के सब्जी में? हाँ। तें दुआरे गमा गम ओ कऽ यार, गिनियो में क्या है कनु। लौता 2 4 1 5 2 2 4 1 5। की देखै छियै सरकार, जेनाहिते हमरा अहाँके हाथमे उंगरी छै तेनाहिते हैया हमरा बेटियो के छै। ओएह गिनती ओहिमे कऽ कमी देलै। नहि रहत। हाँ, जे कहीं 21 गो तो उंगली नहीं है से। नहीं, देखै नहीं, छलियै। नहीं नहीं, 20 गो औंरी है कहीं, हिनकरा केना बुझाइ छै 21 गो औंरी कहीं आदमी के रहलै हन? की तऽ हमर बचिया पसन्द पड़ल? हाँ, अहाँके बचिया बुझियौ कि पूरा हमरा पसंद आबि गेल। मास्टर साहब, हाँ। फंसायत अपना दुनू के लाइत जूता बिल्कुल खेला। बिल्कुल, इज्जत मिट्टी में मिलवा के छोड़थिन दुनू बाप छोरा बेटा। छोरा एक नंबर के निकलि गेलै। दुनू कतौ बाप छोड़ी बेटा। के लऽ के गेलै, नहि गेलै। पसंद आबि गेलै। आब अहाँके जे बचिया के अंगूठी हम पेढ़ा रहल छी। है ओ जी, अहाँ के अंगूठी पर अहाँ ससुर भेलियै ना, अहाँ के बेटा नहि पहिरतै लड़की के अंगूठी? केना पेढ़ेतै? ओ सरबा जे भगलै लड़की लऽ के, जे घुमि के एबो करतै, तें दुआरे ने बहाना मारि देलियै। तऽ लाउ, हम पेन्हा दै आ छी। पंचर वाला बात पर तऽ ओ तऽ लाउ ने, हम पेन्हा दै छी, लाउ, हम पेन्हा दै छी। अहाँ किया, हम पेढ़ेबै ने। इधर ला धोरा जी, हम पेन्हा लै छियै। बात तऽ मुँह देखे अहाँ पहिरबै एनामे, हम पेढ़ा दै छियै, हम पेढ़ेबै। पेन्हाबै दियौ, मारि लगतै तखनी लगतै। हे यौ, की भेल यौ? कथी गुनधुन गुनधुन में छी अहाँ सब आँय? अरे जब पसंद भऽ गेलै तऽ औंठी पेढ़ा दियौ। तऽ उएह तऽ कहि यौ रहल छी। बाबूजी। पहनते कि लड़का औंठी पहनबै छी जा जा देखियो देखियो अरे हमहूँ बाते लड़का बाते नहीं एल है तत्काल जे है जे है रसम है रसम के तो पूरा करते ना एयरटेल मीटिंग में गेलै हन ते दुआरे हाँ तो एयरटेल मीटिंग से लड़का एते ना तो लड़का औंठी अंगूठी पहनते जे पहना देते ना हमर बाबूजी तो बुझो रिश्ता पक्का भर जेते फाइनल भ जेते ओ ई ओ बात है आ, तब जल्दी जल्दी करू पहना दिअ। जे अरे जेना कर। उंगली में अंगूठी अंगूठी में नगीना ओ तेरे बिन हो ओ तेरे बिन अब मुझे लगा गया जीना जीना उंगली में अंगूठी अंगूठी में नगीना भऽ गेलै भऽ गेलै रिश्ता फाइनल भऽ गेलै रिश्ता फाइनल आ बड़ा खुशी के बात है। बाबू आओ गोर लागै छियै अरे तोरी बहन लेभान देखियो अपन बेटा के गेले मोटरसाइकिल पर लके छोरी के बियाह क के चलि आयल। यो ले भाई ई दुनू बाप बेटा गुरगोबल क देला गुरगोबल भाई ई की देख रहल छौ गे आँय? ई की देख रहल छियौ आ तू कतऽ से आ, कथी ई कतऽ से छोड़ा के भगा के लऽ के चलि एला बियाह कऽ के आँय? अरे कहाँ से लऽ के भागि गेली गे उ आइए दाई अहाँ तऽ टेबल लाबि गेल छलियै तऽ ई माल वाला पेन के चलि एलियै कतऽ से माल पेन के चलि एलियै ई के है कल ओ हाँ अहाँके नन्दोसी जी भेल हमर नन्दोसी बाप रे बाप है कथी भौजी गोर लगै मन तो होइया कपार फोड़ के मर जाओ बाबू बाबूजी बात के चापने रहू अहाँ नहीं कहि देबै कि हमर बेटा है कभी हमर बेटा नहीं है पलटू बुझलिए राम बनू पलटू हाँ, पलटू बुझाइ बनू मारि पलटू लगबे का देखार नहीं होय के है चप्पू, चप्पू, देखार नहीं होय के है चप्पू, चप्पू। बाद में तोरा तो हम देखबो पहले ई सरवा के मार दे आँय? ई ककर जन्म कौन सरवा के जन्मल याद से नहीं करी आँय? ये सार के बेटा रे रे सरवा नाक कटा देलक हमरा सुनियो नाक कटा देलक सुनियो ना गारि दै है ओहन एहन एहन के लाज नहीं होय है केकर जन्मल है? केकर जन्मल रे है? केना तोरा बाप जन्म को कुत्ता बना छौ तोरा बाप। कुत्ता बानर हाँ। केना का तोहर बाप जन्मेलकौ हाँ ठीक है कहि ने हमरा शरम लगे है ई बात सुने नहीं नहीं सुनियो ना हमरा तऽ हंसी लग गया हम मारथिन बाबूजी मारथिन मारथिन बाबू हाँ? एकरा हरामी के जन्मल है तो तोहर बाप जे एना क के जन्मे छै। हरामी के जन्मल हरामी आइ तक एहन गाड़ी ने कोई पढ़ने छल हमरा हरामी जेहन करम केलक बेटा तेहन गारि करम करम के फल सरवा करम के के चलते फल मारि खा के बात सुनलियै ना भाई की बुझै छियै तू की चाहै कथी भौजी अब हम जमाए अहाँ कम से कम लगेंगे। समझले हमरा दीदी के घर देखे के आ यहाँ जाकर टेबुल लगते लगते अहाँ शादी कऽ के चलि एलियै ई अच्छा बात केलियै हाँ ई नीक काम है जे सार के बेटा तोरा जन्मेने हेतौ उ कुत्ता हेतै उ बानर हेतै उ हरामजादा हेतै बाबू रे रे कोने तै छी क्या? हाँ देखलियै केहन केहन गाड़ी पढ़ि रहल है तऽ सुनू ना हमरा कथी कहै मुँह छी बंद केने छी हम उमर की ताकै छै उमर हमर कुटुम्ब है आ तो तू बाबू जीजा ए मास्टर जी भागो यो दुनू गोरा के फंसे लग हमरा नहि छोड़ब हमरा नहि छोड़ब हमरा मारि लागि गेल। रे, रे के तोहर बाप हो के तोहर जीजा हो के मास्टर छोड़ देना बाबू हो के रे केना छोड़ देते भन्ने खराब हमरा मार दे कुटुम्ब अहाँ आबि के अहाँ बेइज्जती नीक काम नहि करबै करी अहाँ पर एते गोसा के मन तऽ करे गर्दन घोट कहाँ के मारि अरे बाबू बचाइए ना हमको बच्चे के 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 तोहर बाप ए, तो हमरे हमरे ना मारल जा बाप बाप का बजा चाहे दादा का बजा चाहे नाना का बजा अरे बाप को हम कहाँ से बजाएंगे दो दो का बाप थोड़े हमारा है तो क्या गो होगा एक गो बाप है एके गो बाप हो हाँ अरे साला सबके बाप एकेटा रहै है लेकिन हम कहाँ कहै छियौ तोरा 15 गो बाप हो हाँ? लेकिन तोहर बाप अतऽ की करे ले तू अतऽ तऽ आलुओ ने तौले ले तू अतऽ अरे हमर बाप ये भेलै अही हमर जीजा भेलै ओ हमर मास्टर जी भेलै अरे तोरी बहिनी हाँ? यानी कि you तोहर बाप भेलौ ई तोहर जीजा भेलौ उ मास्टर साहब भेलै हाँ हमरे घर देखी छलै बाप रे बाप रे चललहुँ अहाँ कतऽ चललहुँ अहाँ कते बड़का घटिया काज केलहुँ सुना ना जी वो हमर लड़का नहीं है का कहाँ का हम की जाने गेलिए हम की बाबू जाने गेलिए हिनकरे बेटा छै हमरा कहने छलखिन हँ हिनकरे बेटा बाबू छै पलट गेल हा तू हाँ केहन छहो हाय हमर बेटा नहीं है ई हम पाहुन बाबूजी बहुत भऽ गेलै खेला आब खेला के खत्म करथिन कते झूठ बोलथिन हाँ झूठ पर झूठ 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 पर झूठ बोले जाइ छथिन हाँ देखू चुनाल बाबू साफ साफ कहै छी ये कथी साफ साफ कहबू यौ हाँ? अरे ई हमरा लड़की- बेटा हमरा बेटी से रिश्ता फाइनल कऽ देलहुँ आ तकर बाद अहाँ कहै छी साफ साफ कहै छी अरे ई लड़का जे भेलै ने हिनकरे बेटा है अहाँ के बेटी के देखे ला हम चारू आदमी अबै छलियै लेकिन बीच में ई भेट गेलै ओकरा मोटरसाइकिल पर बैठा के लऽ के भागि गेलै आ तब तक बियाह कऽ के चलि आयल अरे तोरी बहिनी बुझा बुझा लेकिन बहुत बड़का धोखेबाजी शादी केलहुँ अहाँ हमरा साथे हमरा बाबूजी, ई बड़की एक बेटी के पसंद कऽ लेलहुँ। मीटिंग एको बेर नहि कहलकै। औंठी चढ़ा देलहुँ रिश्ता फाइनल कऽ देलहुँ आ तब अहाँ एते बड़का घटिया आ बाबूजी अब शादी करियो हमरा नाना से हम समझे करू हां औंठी किया पहिनलिए है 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 दिमाग खराब भऽ गेल अहाँके से बियाह करबै दीदी नहीं नहीं बुढ़वा से नहीं हिनकरा से अरे तऽ हमर दूल्हा भेलै नहीं आब भेलै कैसे कि औंठी जे पहिरलखिन तऽ बियाह करतै हम ना एके गो के राखब हम दू गो के नहीं राखब एके गो के रखबै मार के हम खरियान कऽ देब सबके हम ई हमर मार के नाना खरियान आब कऽ देब केना रहतै आँ? अहाँ औंठी पहना देलिए कि शादी हेतै पक्का भए गेलै रिश्ता आ या कोई चीज हम नहीं रखबै अहाँ किया नहीं रखबै मरबा अहाँ जबरदस्ती किया थोड़े है कि हम किया नहीं रख लिए रखबै? भौजी औंठी थोड़ी नहीं पहलकै या के पहलकै औंठी औंठी ए पहलखिन हां ओकरा से बियाह करा दियौ अकरा से बियाह करा दिया नहीं नहीं हमरा से नहीं ले भान हाँ की करबै आब स्थिति के देखैत अहाँ ओहि भुटिया से कऽ लियौ बियाह। ओ तखनी जे कहली कहियो लड़का दिया जे हम ही छियै तऽ की कहली कि नहि हमर बेटा ओंगरी बोंगरी सामने बियाह करै छै करू अपन बियाह कऽ लियौ मास्टर ने साहब। बस सब फाइनल भेल है केना करू अहाँ कऽ लिअ ने रखि लिअ ने की हमरा सुनाई नहीं देले की कहलिए कहलियै अहाँ कऽ लिअ ने बौनी से बियाह हमरा बच्चा नहीं खिलाबे के ये अहाँ अहाँ कऽ लिअ यौ बुझियौ अरे अहाँ कहलियै ने अंगूठी अहाँ पर अहाँ कऽ कहे लिअ अहाँ कहलिए अहाँ कहलिए यानी कि हमर दीदी हमर सास हमरा बेटी के जिंदगी तबाह भऽ गेल हम चालू की एहि लगन में हम अपना बेटी के बियाह कऽ के फ्री भऽ जायब आ से देखा फ्री की आब और जान के जपाल भऽ गेल की करबै अंगूठी पहना देलियै गोदी में उठाओ हमरा सासो एकटा भेट जेतै भुटिया नहीं तो मैं मरि गेल है अंगूठी पहिरले तऽ अहाँके शादी करऽ के होय करियौ शादी करबा उठाओ ई सब की कऽ रहल छी नहीं नहीं नहीं, लेकिन सही बात करै छी अपना बेटा के बियाह कराबे छलै अपन बियाह हम केना तऽ बेटा कऽ लेला तऽ बापो कऽ लिया अरे केना करते पाहुन यौ केना अहाँके छी माय नहीं ना है सासो हमारे दुनिया में नहीं है तें दुआरे भज एकटा बात हमर दीदी हमर सास भऽ जेतै उहे तऽ। अंगूठी जे अंगूठी पहिरलखिन हँ ना तऽ शादी तऽ करही के होतै मरबा हां करते अहाँ अहाँ कऽ लिअ गोल गोलमाल गोलमाल भऽ रहल है कना हमरा अपने घर वाला एते सुन्दर देखियो देर नहीं करियो तऽ मारि खा देबै जल्दी धरती माता के कसम खा के मांग भरि दियौ मांग भरि दियौ राड़ से सोहागिन कऽ दियौ जल्दी करू जल्दी करू बुझियौ जाय धरती मैया अहाँके क्रिया खा रहली हन क्रिया खा रहली हन कहलियौ की ने भेलौ गे गे तू किया छुनकै छै अब की करबी तोरा किस्मत दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ बाबू जयमाला कोला बुढ़ारी में की करे पड़ि रहल हन ले दीदी माला ले हमरा जे नहीं करबै हमर बेटा उठा कऽ गोदी में उठा दियौ हाँ तेना हाथ फेरों से बना जन्मों का ये रिश्ता रिश्ता बुझा अब लिया ने अपना कनिया बाबू अब तू हमर के भेला जाने छह सारू भाई बाबू बोलले सारू बाबू बोलले सारू शर्मा कहीं के सारो आ सारो आय तू ही रिश्ता के गड़बड़ा देलही हम कोन रिश्ता लऽ के आयल छलै कोन रिश्ता तू बना देलही रे आउ अहाँ के भेल सरोजनी सरोजनी आ, सरोजिनी ने सरुआइन सरुआइन। भेलै सरुआइन सरुआइन। सरुआइन ओय, एत्ता पे सरुआन ओत्ता साली पे होतै पुतोह हमर छोटकी ननद है ना तऽ साली सारू होतै। दुनू भेलै तऽ सरुआइन नहि भेलै। सरुआइन भेलै बाबू आप चल हा अच्छा दुल्हन तो जाएगी दूल्हे राजा के साथ चल बारा रे जटना से रमा दाई के होताली। नहीं करे दियो इहो इहो सब देखे के मिलते मास्टर साहेब मास्टर साहेब हमरा कहने दिया ना कहली कि दू आदमी हमर तऽ बियाह बेटी कऽ लेलकै हाँ। एकटा अपने दुनू गोटा बचि गेलियै हाँ ई अंगना में दूटा मौगी आओर है के दुनू गोटा सेटिंग कऽ लिअ ने दूटा एगो कनी देखिए एकटा हैया है एकटा हैया हाँ, लेबल थी नहीं ठीक है ओनी अहाँ देखियौ ने ओ, एने। कहली कि हमरा कथी से बियाह देखै कऽ छियै लिअ ने। कथी हाँ, कथी? कहे रिश्ता फरिया लिया ना अय्या तोरी बहिनी माय के तो मार भगल आ तो मार भगल तोरी बहिनी मारू बाबूजी मार के भरा कोर फुटबा सब की नहीं कहै चल कथी बियाह करेला अहाँ दुनू बड़ा निमन छी रिश्ता कऽ लिअ ना हमरा से शादी कऽ लिअ ना मारली कोर फुटबा सब के आहि रौ बाजर खसुआ बुझा सब।